जी कहे नथिया गढ़बल उधार राजा जी। झुमका झुलनिया दिहा, झुमका झुलनिया दिहा, दिहा कर जानिया नगीनिया के ना, दिलवा दिहा नाए राज सौतीनिया के ना, दिलवा दिहा नाए राज सौतीनिया के ना। बाप रे, भूत भूत घर में नाचे छै। अरे बाप रे बाप, नहीं नहीं, जाइ छी हम भैया के बोलबै ला, जाइ छी। तऽ हमर पुतहुआ के दिया सबके कहने छलियै समेट के राखि दै लए, आ से नहि रखलक हैं, आ समेट के एहि पर चूल अथी पर राखि देने है सूप पर, आ से एक रत्ती ध्यान नहीं है कि दिया के लऽ कऽ घर पर जे रखते, आ शाम पड़ल जाइ है आ धुया पुता खरुआन सब तते है कि सब दिया के फोड़ फाड़ि देते। ए बाबू, बाबू, हे जा हे जा बाबू, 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 की भेलो गे? बाबू जी बोलो, छोड़ो। जा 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 जा। बाप रे बाप, बाबू। ए, की भेलो पहिले कहबे तब ना। घर में भूत है बाबू। ए, की भेलै रे, की भेलै? घर में भूत। बाप रे, कहै त छ भैया जे घर में भूत घर छै। में भूत, घर में भूत है। हाँ। बाप रे बाप। बाबू हो। चल त देखिए पहिले। मोर पिया भेलै ठकहारा बाहे, हमरा ठकते रहै छै। मोर पिया भेलै ठकहारा बाहे, हमरा ठकते रहै छै। मोर पिया, हाँ हाँ हाँ, मोर पिया भेलै ठकहारा बाहे, हमरा ठकते रहै छै। दाइ के तऽ कते सुंदर हम लागै छियै, रील्स बनबै के चक्कर में हम छियै, मेकअप छियै। कहाँ गए? बाप रे, भूत भूत नहीं छी भौजी, भौजी, भौजी छी भौजी। भौजी, हाँ। भूत ना, अहाँके के कहलक भूत छै? लेकिन भौजी, हाँ के मुंह तऽ भूत जकाँ लगैया। बाप रे, पागल कहीं के, भूत नहीं छियै। तऽ? ई फैशन के जमाना एलै, अहाँके पता नहीं है? फैशन के जमाना? हाँ। ई भूत बनने फैशन के जमाना छै? मेकअप लगेने छै, मेकअप। मेकअप? हाँ। से कथी ला? देखियौ देखियौ, एतऽ अहाँके इहो पता नहि छै, रील्स बनबै के चक्कर में। रील्स? हाँ। कथी पर भौजी? फेसबुक, इंस्टाग्राम, आरो वायरल होबै तखन ने पैसा कमेबै। बाबू भैया, हमरो डेरा। बाप रे बाप, भौजी देखू, भौजी रील बनबै ला मेकअप कयने रही हन के, हैं, आ हम कहिए कि भूत छै घर में घुसल। दूर जाओ भौजी, अहाँ अपन मुंह देखलिए नहीं ना में? हैं? से तऽ नहि देखलियै, लेकिन मेकअप मारि लेलियै। बाप रे बाप, तऽ ये हमरो डेरा देलक। चूहड़ कोन माल हमरो बेहतर डेरा लागै देलक। छियै। हैं? हमरा तऽ होइया वायरल के तऽ बाते छोड़ियो गेल, कोई लाइको ठोकि देत सेहे बड़ी भूल यऽ। जा, से क्या बात, सुंदर मेकअप लगलियै, एते मोट के लगलियै जे किया के हमरा लाइक करतै, शेयर करतै, सब्सक्राइब करतै, ताहि दुआरे। अच्छा, बुझियौ। एहि मुंह पर लाइक और सब्सक्राइब और शेयर, एगो कमेंट तऽ कोई धोचबा धोची नहीं अहाँके देबे नहीं करत, आँय, आ लाइके कर दे। जा मुंह देने। अच्छा, तऽ से बात छै, तऽ हम मुंह धो लियै। धो ले। अच्छा, तऽ धो के चलि आबै छी की? हाँ। ठीक छै, ठीक छै, धो लाबि जाइ छी। बुझियौ, हमरो सबके डरा देखियौ, देलक। आँय? देखियौ, हमहूँ सब यौ, एनाहु कहूँ मेकअप कलकै हँ ना वायरल होइले। आइ काल्हि के जनाना सबके इंस्टाग्राम आ फेसबुक के जे भूत चढ़ल रहै छै, तऽ एकदम से लोल पेना देखबै भर मुँह रहत, ओतबे नहि भर के पाउडर चढ़ारि लेत, काजर भोगारि लेत आ कहत हम वायरल हैम, वायरल हैम। आँय, आ ओहि वायरल के चक्कर में हम तीनू बाप बेटी आ भाई हमर मारल जेतै। एहनो होइके चाही। अहीं सब कमेंट कऽ के कहबै जे भौजी हमर सही करै छलै कि गलत, बुझलहुँ? चलू बाबू, चलो। जा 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 जा, हाय हाय, सनी चिनी दाइ, सनी चिनी दाइ। बाबू, बाप रे। हम छी, हम भौजी। भौजी, नहीं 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 नहीं, हाँ, बाबू बाबू बाबू। भौजी छी हम। अहाँके की विचार छै जे एना हो रहल छियै? खुशी के मंगन छै। भौजी? भौजी, हाँ भौजी। बाप रे, भूत भूत नहीं छी भौजी, भौजी, भौजी छी भौजी। भौजी, हाँ। भूत ना, अहाँके के कहलक भूत छै। लेकिन भौजी, अहाँके मुँह तऽ भूत जकाँ लगैया, बाप रे। पगली कहीं के, भूत नहीं छियै। तऽ? ई फैशन के जमाना एले, अहाँके पता नहीं है? फैशन के जमाना? हाँ। ई भूत बनने फैशन के जमाना छै? मेकअप लगेने छै, मेकअप। मेकअप? हाँ। से कथी ले? देखियौ देखियौ, एकर अहाँके इहो पता नहीं छै? रील्स बनबै के चक्कर में। रील्स? हाँ। कथी पर भौजी? फेसबुक, इंस्टाग्राम। आरो वायरल होबै तखन ने पैसा कमेबै। बाबू भैया। हमरो डेरा। बाप रे बाप, भौजी देखू, भौजी रील बनबै ला मेकअप कयने रही एहन के, आँय? आ हम कहिए कि भूत छै घर में घुसल। दूर जाओ भौजी, अहाँ अपन मुंह देखलिए नहीं ना में? आँय? से तऽ नहीं देखलियै, लेकिन मेकअप मारि लेलियै। बाप रे बाप। तऽ ये हमरो डेरा देलक। चूहड़ कोन माल हमरो बेहतर डेरा लगै देलक? छियै। आँय? हमरा तऽ होइया वायरल के तऽ बाते छोड़ो, एगो कोई लाइको ठोकि देत सेहे बड़ी भूल यऽ। जा, से क्या बात, सुंदर मेकअप लगलियै, एते मोट के लगलियै जे किया के हमरा लाइक करते, शेयर करते, सब्सक्राइब करते, ताहि दुआरे। अच्छा। बुझियौ। एहि मुंह पर लाइक और सब्सक्राइब और शेयर, एगो कमेंट तऽ कोई धोचबा धोचनी अहाँ के देबे नहीं करत। आँय, आ लाइके कर दे, जा मुंह देने। अच्छा, तऽ से बात छै, तऽ हम मुँह धो लियै। धो ले। अच्छा, तऽ धो के चलि आबै छी की? हाँ। ठीक छै, ठीक छै, धो लाबि जाइ छी। बुझियौ, हमरो सबके डरा देखियौ, देलक। आँय? देखियौ, हमही सब यौ, एनाहु कहूँ मेकअप केलकै हँ ना वायरल होइले? आइ काल्हि के जमाना सबके इंस्टाग्राम आ फेसबुक के जे भूत चढ़ल रहै छै तऽ एकदम से लोल पेना देखबै भर मुँह रहत। ओतबे नहि, भर के पाउडर चढ़ारि लेत, काजर भोगारि लेत आ कहत हम वायरल हैम, वायरल हैम। आँय, आ ओहि वायरल के चक्कर में हम तीनू बाप बेटी आ भाई हमर मारल जेतै। एहनो होइके चाही। अहीं सब कमेंट कऽ के कहबै जे भौजी हमर सही करै छलै कि गलत। बुझलहुँ? चलू बाबू।